भगवान करे कि सातो जन्म में हमरा एहने से और एहने दियोर मिले। कहता माथा हमर उड़ल जाइ छल, माथा हमर उड़ल जाइ छल तऽ हमर दियोर माथा दबा रहल यऽ। आ एक रत्ती कहले टांग टेटाया तऽ से हमर टांग दबा रहल यऽ। एहने सेवा जब भरि जिनगी हमरा करैत रहतौ दुनू कोइ मिल कऽ गेताइ गेताइ बड्ड नीक लगतै। कते नीक लगै छै दुनू कोइ छी तऽ एक साथे। या देखी देखी मनसुखा देखी से पैर जाइत रहलै या दियोर माथा जाइत रहलै। एहिमे मौगी के कोन दोष? ई तऽ मर्दाबे दुनू मौगिया हा भऽ गेलै। आँय, ताहिमे मौगी के कोन दोष है? हाँ, किया सब- मोगियाबा भऽ गेलै। आइ हो सेवा करै छै तऽ मोगियाबा भऽ गेलियै ने। हट हट मोगिया आदमी के ये बाप से मुंह लगबै है कन जे है जन्म लगा ओकरे से मुंह लगेबा तू। यह संस्कार सिखला बड़ा होके है केन को तार कुब्बा नहीं छ से कहा ना कि बहिन के बियाह करबे ओ हक कमा खटा के है। आ एगो बहिन के बियाह के बाप तो भीख मांगा दर दर दुनू भाई के रहते हुए। अरे चुल्ली भर पानी में डूब मारे दुनू। चुपा पंचायती करे ला नहीं आबो हमरा अंगना में बुझल कि पंचायती करे ला आबे। पंचायती नहीं खबर के आवे बाईस उतार देबो तोरा सब पे हम। ये ना, ना। आवाज नीचा बड़का कऽ के बात पंच बुझल कि बनबै नहीं? लग नाम पंचायती करे ले। ई पंचायती अतऽ नहीं चले वाला है। अतऽ पंच नहीं ए, जाओ अपने अहाँ घर जरा में रहो। बरबर नहीं उड़ू बुझली ने चलू ना चलू तो पर काटि देब। हम वएह समाज के बेटा छियै। पर काट वाला के हाथ हम काटि देबै। आँय? देखै छी, उड़ै देखै छी। छी। रौ एकरा सबके की कभी की कभी नहीं कही कुछो। एकरा सबके तऽ प्रशंसा होय है बाप बहिन भीख मांगे से बड़ खुशी मिले तोरा है कहलियै एकरा भीख मांगे ले अपना मन से जाइ छै भीख मांगे ले। अरे भीख तो मांगबे करते ना तब दू गो बेटा रहते हुए ओकरा बहिन के लिए सोचे पड़ते बाप के कि हम बेटी के बियाह कोना करब तो वही बाप के तो भीख मांगे ही पड़ते रे। चुल्लू भर पानी में तू डूब के मर जो या छोड़ दे चलो कहीं पे मांगबे पड़ते तोरा सबके शरम लिहाज नहीं होय छौ। मरतै किया? अगर केकरो मरे के है घर में तो मरो कुमार की मरो ओइ पर हुबा। देखै छी। अरे अहो के लोग बेटी छियै अहो के नहीं तो कही तो बात ही भाई और भौजाई सब मर जाए ना तो केहन बीच सुनो ना सुनो ना बेटी जन्मे नहीं कोनो जरूरी छलै जे दूगो बेटा छेबे छलियै तोरो तऽ बेटी बियाह किया बौआ रे, जन्मेलकै? तोरो बियाह तोरो पास बेटी जन्मतौ आ तो आहो तोरो पास बेटी जन्मतौ बेटी आ तब जन्मै से सवाल करबा तोरा सबसे दुनू से। हो, तोरा कि हम मरबै पहिले तऽ चेक जिंदा करा रहबै। लेबै बेटी नहीं हुआ देबै। हमरा लग तऽ प्रवचन नहीं दू कहि देलियौ। कंसा प्रवचन नहीं दू, हमरा घर में पंचायती नहीं कंसा के करू। महाकंस जनै भऽ गेलै हमरा सब। बेटी के लिए कहै छी ना किया जन्मेलकै आ तनैते जे सोचतियै कि हमर बेटा यहाँ निकल जेतै तऽ हम चोरिये घर में नून चटा के मारि दैतियै दुनू बेटा। काका, हाँ। हम नहीं रखतियै। बेटिया आगि देता, बेटा हाँ थोड़ी रे। आगि देता। हमरा देत बेटिया। अरे जहिया बेटा नहीं रहे ना तऽ बेटिये कर्म क्रिया करै छै बुझलह कि ने? ज्यादा फरफर नहीं उड़। तू चुप बुला ना पंचायती करो ने हमरा अंगना में चल जा तू। पंचायती चल जा। सुना काका। हाँ बौआ। तोरा एका बियाह करबाक छ ना? हाँ। हमरा ऊपर छोड़ दा। अरे एकर बियाह के जिम्मा हम लै छिया। अरे 20 लाख लागे 25 लाख या 30 लाख लागे ओकर खर्चा हम देबा। बस सही ते जते ई घर घराड़ी है ना ई जमीन सब हमरा नाम में कऽ दा। कोर्ट के अभी कोर्ट चला अब कागज तैयार करा जल्दी हमरा नाम करा। आ हम एकर अरे 3-3 गो बियाह करवाबै छी हम अपने से। एते कुब्बा है हमरा में। अभी सही हम बात कहला बौआ। चल चल हम तोरे नाम से चल। लिख देबो पूरा जमीन जथा। चल चल। आ। ये बौआ ये की केलकै बुढ़बा? पासे पलट गेलै। ये बुढ़बा के सब मन सुखा चढ़ा बढ़ा देलकै। ये केना भेलै यार? कहै जमीन जथा हमरा नाम कऽ दा। आया बुढ़बा कहै चल तोरे नाम कऽ देबो कोर्ट चल। अपना और के पलटी मारे पड़त बुझी। एकदम तब सही। ये सुधरतै। अगर नहीं पलटी मारबै तो सब पूरा जमीन जथा हाथ से गेलै। कथी करबै? एक कट्ठा कतौ बेच के आए कुमार के बियाह कऽ के भगाए अपन सासुर। सबसे नीक हेतै। सब बच्चा चलू बुढ़बा के गोड़ दाढ़ी पकड़। गरीबो घर में ताकि के बियाह कऽ देबै। सही में चलू बुढ़बा के गोड़ दाढ़ी पकड़ै छी, चलू ना। चल बौआ। बाबू। चल लिखबा दे बाबू। बाबू। कहाँ जाइ किया छथिन? पकड़ै छै बाबू? कतऽ जाइ छथिन? अरे कहाँ जाइ छी? अपन बेटी के बियाह के लिए हम दिन दुनिया हम ताकै छी, रास्ता ही अपन खोजै केहन छी। बात करै छथिन? ओतऽ बेटा पुतोह हिनकर जिंदा छै, हिनका सोचऽ पड़तै बेटी के बियाह ला। सोचब नहि, जब यहाँ सब हाथ उठा देबै तऽ हमरा तऽ सोचिए पड़त। अरे की हाथ कहै उठा- नहि छै सीधा गाछ के सब काटि दे लेकिन टेर गाछ के कोई नहीं काटि पाबै। बाबूजी, बाबू एहन ताहि कोनो दुआरे बात नहि सीधा छै। बनि के रहलहुँ, ओ तऽ अहाँ हमसब सब हमरा बस- हर हमेशा अथी केलहुँ। बाबू हम सब तऽ मजाक करै हमसब छलियै। मजाक करै छलियै हन कि बाबूजी ओ, की बाजै छै। मजकुआ लागैया नहि, मजकुआ लागैया अहाँके अपना ससुर। घरमे हँसी बाप मजाक नहि मजकुआ करतै, लागै छौ। अपना घरमे नहि हँसी मजाक अच्छा, करतै, ई मजाके के फल छै, ई मजाके के फल छै, भीख दुख मंगा के। आब कोनो बात नहि, ओहो जे है से बियाहे में दादा जे है से उड़ू काज नहि। आबि जेतै। आ गिरगी के तोरा रंग नहि बदलू दुनू। एकरा रखू। गिरगी के तोरा रंग बदलै बहिन के यहाँ। बियाह में खर्च। बाबूजी, अरे जते जमीन जथा बिकेते बेच के दाय के निक घर ने बियाह शादी करबे हम। आय आई खेला करी से अते हंसी मजाक करत से भूल गे गे बहिन गे, तू केला टेंशन ले छा ए, एकदम निक घर बर क देबो। अरे हम त अपन नाम के बियाह में खूब कर बहुत नचबै। नीक काज करै छी अहाँ सब, तुरते में पासा पलटि लै छी। आ त याद आय। चलू त देखो त मुंह कान के सुखा गेलै एक दिन में। आ चलू खाना पीना खा लू। आ बाबूजी खाना पीना खा लियथ ना। हां हां त चल। देखल हक देखल हक, कहावत में छै अगर सीधी उंगली से घी नहीं निकला ना टेढ़ कऽ के निकाल लिए के चाही। देखल हक सही बात कहली भेल ना सीधा। आइ तू नहीं कहती ही एते बात त ई सब बात नहीं मोजर करते। आइ एते दिन हम सीधा बन के रहलहुँ त हमरा उल्लू दुतू बने नहीं छै। आ जखन ते टेढ़ बनली अरे, कि तखन ते देखली गार्जियन के कभी सीधा नहीं रहवा के चाही। हाँ सीधा रहे है गार्जियन, रहे के चाही, मगर ओहि जगह जैसे कि बाल बच्चा सही रहे ओहि जगह सीधा रहे के चाही। आ जब बाल बच्चा कुपातर रहे ओहि जगह सीधा नहीं रहे के चाही, ओहि जगह एकदम टाइट रहे के चाही। टाइट करची से पाँति पाँति सुबह शाम दागे के चाही तब सीधा रहे छै। बौआ बहुत बहुत धन्यवाद जे कम से कम आबि के एकरा सबके आँखि खोल ले, नहीं तऽ ई सब तऽ अंधेरा में बौआइ छलै, ई सब चाहै छलै बने अरे भीख दू खोलबै पुरबा नहि मांगै कक्का एखन हो, बेटी के तू बियाह हमरा कर। समाज के छ हैं त हम खोलबै नहि आँखि। अरे समाजे जागरूक होय तब जाके सीधा होय छै। अच्छा अच्छा लोग सब चलै छियै है ना, जा। जरूरत पड़ता तो फिर याद करी। हाँ अहाँ बौआ ठीक। हाँ जाओ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै। अरे ई हमरे घर के लीला नहीं छै बुझलियै, ई घर घर के कहानी छै। जे घर में जड़ ज्वाइन अगर बेटी या बहिन कुमार रहत तो ओकरा बियाह के लिए नहीं सोचत, ओकरा बियाह के लिए नहीं सोचत, आ उ अपने अथी में रहत लागल। हाँ यौ जब जड़ जुआन बहिन या कुमार तो ओकरा बियाह शादी कऽ के सबेर सकाल छुआछन भऽ जायब से नहीं हैत। आँय आ से देखियौ हमरा घरमे कते बड़का नाटक कऽ देलकै। एते बड़का नाटक करैके कोइ जरूरी छलै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी से अहूँ सबके घरमे अगर कुमारि बाढ़ि या कोइ तऽ ओकरा अहाँ शादी दाइ कैला अहाँ घबरा गेल छलहुँ हँ? कनि हँसी मजाक कर लेले। अरे हमरा सबके मति मारि गेल छलै जे एहन एहन बात अहाँ सबके कहि देलहुँ। आ ये अहाँ बेटी जाटी छियै घरके, हम सब शादी बियाह नहि करबै तऽ के करतै ये बौआ? हाँ, भौजी, के सही करतै? बात। हम बुझै छी बाप। हे अना नहीं चिंता करू, नहीं घबरा, बाबूजी के टेंशन नहीं होय देबै। अरे अहाँ के शादी बियाह तऽ सब कोई धूमधाम से करबै, सब कोई मिल के तैयारी करबै, अहाँ के पसंद के सब कुछ लेबै, कुर्सी रे पलंगरी रे बर्तन रे बासन रे कपड़ा लत्ता सब भौजी कुछ। सुधरि आ गेली यहाँ ना? तक कि नंदोसियो अपने पसंद के करबै। हम हमरा भाई से बियाह करबै? आय भौजी आँय? त लड़का के देखा सुनी जे से करना चालू कर दै छी की? सही बात। और अपन ननद के बियाह हम धूमधाम से करबै। आय की सब्सक्राइबर बाबू सही ने कहलियै या? आय अगर ननद हमरा घर में कांच कुमार है आ ओकर शादी बियाह जे हम पूरा परिवार मिलकर नहीं करबै तऽ फेर कहाँ से बुढ़वा अकेले करतै, कहाँ से अकेले करतै? आय उ तऽ सबके ने एक समान माने है ना, सब बेटा बेटी के एक समान माने, चाहे सबको हिल मिल कर रहे। हमर कांच कुमार एगो बेटी देखा नीक से शादी बियाह करू। अपनो सबके कहै छै, अपनो सबके घर में अगर बहिन कुमार रहे बेटी कुमार रहे तो सबको हिल मिल कर शादी बियाह करू।